आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत। दुखक कालमे के हमरा सेवत, दुखक कालमे के हमरा सेवत। सत्यक बाट देख लऽ चलू हमरा, सत्यक बाट देख लऽ चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब 7 अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 7 पद धरि देखब। अध्याय 7 और 8 में वह सब अछि जाहि बातक हम इतिहासक अंतराल में कहैत छी वा ऐतिहासिक प्रासंगिकता में कहैत छी। ई तऽ ठीक वह अछि जाहि बातक हागे के पोथी में देखावल गेल अछि, जे एकटा भविष्यवाणी के छोट टा पोथी थिक। ओहि भविष्यवाणी के मध्य में हागे के पुरोहितक लग में पठावल गेल रहनि जे ओ जाकऽ व्यवस्था के संबंध में पूछैत। ओ व्यवस्था जे पवित्र करऽवला व्यवस्था छल आ जहन कोनो वस्तु के पबनी में आवश्यकता छलनि, अर्थात एहि अंतराल में, एहि मध्यांतर में, एहि प्रासंगिकता में एहि बातक बाजल गेल छल। पवित्र कयल जाइत अछि आ जौं ओ कोनो अपवित्र हुए के, अर्थात जौं केओ अपवित्र छथि तहने हुनका पवित्र कयल जा सकैत। जहन ओ पवित्रे छथि तहन हुनका पवित्र करबाक कोनो आवश्यकता नहि अछि। आर ओहि बातक उत्तर अछि जे नहि। आ जहन कोनो वस्तु पबनी में अपवित्र भऽ जाइत अछि आ जौं कोनो अपवित्र वस्तु के पूछतैक तऽ की ओ वस्तु पवित्र भऽ जेतैक? एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी एकटा उत्तर अछि कि जौं केओ कोनो वस्तु के जे अपवित्र अछि तकरा छू देतैक जे पवित्र अछि तऽ की ओ शुद्ध भऽ जेतैक वा पवित्र भऽ जेतैक? उत्तर अछि जे हँ। और एहिठाम ऐतिहासिक अंतराल में, अर्थात इतिहासक अंतराल में जे जकरिया अछि और हमरा सभक लग में ठीक एही तरहक समस्या हर तरफ सँ आबैत अछि, अर्थात धार्मिक विधि विधानक संबंध में प्रश्न। एहिठाम हमरा लोकनि सब प्रथम उपवासक विषय में सीखब। आ पुनः दारा राजा के 4 बरखक किसले नामक नवम मासक 4 रोजक यहोवाक ई वचन जकरियाक लग में पहुंचल। जकरियाक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 1 पद एहि बातक कहैत अछि। आगाँ देखियौक, एहिठाम प्रभावकारी बात तऽ यह अछि जे जकरिया अपने लोक सँ पुनः समाद पाबि रहल छथि और ई बड महत्वपूर्ण समाद अछि जे ओहि बातक एहिठाम साफ कऽ रहल अछि जे हुनक समाद नहि छनि, मुदा ई तऽ परमेश्वरक समाद छनि। जकरिया अपना दिस सँ किछु नहि बाजि रहल छथि। दारा राजा के 4 बरख में और नवम मासक 4 रोज, आ जौ अहाँ चाहैत छी जे एहि बातक हम कैलेंडरक हिसाबे बताउ तऽ ई तिथि अछि दिसंबर 4, 518 बीसी अर्थात ईस्वी पूर्व। ई तऽ वह काल छल जाहि काल में हागे कथा करैत छलाह, अपनो लोकक सँ गप कऽ रहल छलाह व्यवहारिक रूपे। अर्थात हमरा लोकनि एहि बातक यहूदी कैलेंडरक हिसाबे निकालि कऽ देख सकलहुँ हेँ। एहिठाम बेतेल वासी सब शेर शेर आर रेगे मेलक एहि द्वारा पठौने रहैत जे यहोवा सँ विनती करैत। जकरिया पोथी 7 अध्याय तकर 2 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। हमरा लोकनि जानै छी कि प्रभु एकटा अर्थात प्रभु के एकटा महान दास एहि वचनक ऊपर अपन पोथी में बड़ बढ़िया सँ बखान कयने छथि। हुनक नाम रहनि, ओ बतौने रहैत कि एहि बातक एहि तरह देखल जा सकैत छै जे प्रभु अहाँक संग में छथि। और आब भय खा कऽ ओ बजलाह, ई स्थान बड़ डेरावना अछि, ई तऽ परमेश्वरक भवनक छोड़ि कऽ आर किछु नहि भऽ सकैत छै, मुदा ई तऽ स्वर्गेक फाटक होइत। उत्पत्तिक पोथी तकर 28 अध्याय आ तकर 17 पद एहि बातक बड़ स्पष्टताक साथ बखान करैत अछि। बेथेल उत्तरी गणराज्य में अवस्थित छलैक और ई तऽ वह स्थान अछि जतऽ जरोबाम एकटा सोनाक बाछा बना कऽ राखने रहैत, जाहिसँ कि एकर आराधना कयल जायक। और ई झुंड यहूदाक प्रजातिक नहि छल, ओ सब शायद एप्रेम प्रजातिक लोक छलाह। एहि तरह इतिहासकार एहि बातक विषय में बाजैत छथिन। वास्तविकता तऽ ई छल जे झुंड तऽ बेथेल सँ आयल रहैत आर ओ सब हटायल प्रजाति कहाबैत छलाह। दोसर गप में ओ सब हरायल प्रजाति सेहो कहाबैत छलाह, मुदा ओ सब हरायल प्रजाति नहि रहैत। ओहिमे सँ किछु लोग बेथेल में रहैत छलाह। आ जौ अहाँ एजराक पोथीक ध्यानपूर्वक पढ़ब तऽ अहाँ पायब जे जतेक लोग बेबीलोन सँ घुरि कऽ आयल रहैत ओ सब ओहि नगर में चलि गेल रहैत जे गलीलीक समुद्रक उत्तरी कछार पर अवस्थित रहैक। एकटा एहन प्रक्षेत्र जे 10 प्रजातिक प्रक्षेत्र छल आ जे इसराइली उत्तरी गणराज्यक बनौने रहैत। 12 समस्त 12 प्रजाति जे ओहिठाम छल तकर प्रतिनिधित्व ओ सब करैत छलखिन। वास्तविकता में तऽ ओ सब बड कम घुरि कऽ आयल रहैत, हुनक संख्या तऽ बड कम रहनि। जेनाकि हमरा लोकनि जानैत छी 60 हजारो सँ कम हुनका सबक संख्या छलनि जे सब घुरि कऽ बेबीलोन सँ आयल छलाह दासत्व सँ। हमर मित्रवर, इजरायलीक 10 प्रजाति हरायल नहि अछि आ गायब नहि भेल अछि, आ जे सब दासत्व सँ घुरि कऽ आयल छलाह ओ सब तऽ ओहिठाम चलि गेलाह। आ जतेक ओ सब ओहिठाम रहैत ओ बहुत लोक तऽ इसराइलीक उत्तरी भाग में गेलाह जे इसराइलीक राज छल। ओ सब तऽ वएह लोक सब छलाह जे सब बेबीलोनक दासत्व में जन्म लेने रहैत। एहिठाम हमरा लोकनि देखै छी जे शेरजार और गाम लेक ई तऽ बेबीलोनी नाम अछि। ओ सब यहूदी के रूप में घुरि कऽ आयल छलाह, मुदा ओ सब पुनः अपने प्रजाति में मिल गेलाह। आ जौ अहाँ कोनो प्रजाति के विषय में एहि कथा के कऽ रहल छी तऽ ओ सोच रहल छी तऽ ई सब हरायल दास अर्थात हरायल 10 प्रजातिक लोग ठिकाहा। अहाँ हरा सकलहुँ हेँ, मुदा ओ 10 प्रजाति कहियो नहि हरा सकैछ। ई एकदम पक्का बात अछि। प्रभु के एकटा महान दास अपन अभिव्यक्ति में एहि बातक बाजने छथि। और सेनाक यहोवाक भवनक याचक सँ और भविष्य वक्ता सब सँ यह पुछियौक कि हमरा उपास कऽ कऽ कनबाक चाही, जेनाकि हमरा सब कतेक बरख सँ हमरा सब 5 मास में करैत आयल छी। एहि बातक हमरा लोकनि जकरियाक पोथी 7 अध्याय तकर 3 पद में देखैत छी। एहिठाम गतिविधि के विषय में, रीति विधि के विषय में, अनुष्ठानक विषय में बताओल गेल अछि कि अनुष्ठान उचित अछि। ई मनुख सब बेथेल सँ आबि कऽ यरूशलेम में पुरोहित सब सँ कथा करबाक लेल आयल छलाह और ओ सब एकटा प्रश्नक साथ आयल छलथि। एहि प्रश्नक रीति रिवाज सँ संबंध रहैक। ई रीति रिवाज या अछि बा गलती अछि, अर्थात ओ सब पूछे छलखिन कि की रीति रिवाज बा अनुष्ठान उचित अछि कि नहि। आ लोक सब अर्थात इजरायली सब बेबीलोन सँ गुलामी सँ आयब सँ अर्थात आबे सँ पूर्व उपाय करे छलाह और ओ एहि बातक अपन दासत्व का काल में लगातार करे छलाह। भजनक पोथी तकर 137 भजन 1 आ 2 पद कहैत अछि, बेबीलोनक नहरक कछार पर हमरा सब बैस गेलहुँ हैं और सियोनक याद करऽ के कानऽ लागलहुँ हैं। ओकर बीचक जे बात अर्थात ओकर बीचक जे भजनूक गाछ सब पर हम अपन वीणा टांग देलहुँ हैं। भजनक पोथी 137 भजन 1 आ 2 पद। ओ सब तऽ बस अपन हृदयक उद्गार के व्यक्त कऽ रहल छलथि आ यह हुनका सभक धार्मिक आयोजन में बदलि गेल छलैक। वास्तव में हुनका सभक कहियो उपासक दिन नहि देने छलाह। ओ 7 उपासक दिन जे देने छलाह ई तऽ हुनका सभक अपन मान्यता रहनि। उपवास करबाक ओ सब स्वयं उपासक दिन, कानबाक दिन और दुख मनेबाक दिन आ दासत्वक काल में नियुक्त कयल गेलाक दिन और जे एहि बातक ओ सब ओहिठाम सँ आबि कऽ बादो लगातार करैत रहलाह, ओ परमेश्वर हुनका सभक आशीष एहि बातक लेल नहि देलनि, किएक तऽ परमेश्वरक दिन सँ ई सबटा दिन अर्थात परमेश्वरक दिस सँ ई सबटा दिन ठहरावल नहि गेल छलैक। किछु हद तक हुनका सभक जिंदगी में ई समृद्धि आबि गेल छलनि। हुनका में सँ बहुत लोक सब अपन अपन मुकाम बना नेने छलाह और ओ सब स्वयं के मजबूत बुझऽ लगलाह। मुदा एक बादो ओ सब कानबाक दिन, दुख मनेबाक दिन के मनाबैत छलखिन और ओ सब बजलाह, हमरा सब ई सब कऽ रहल छी मुदा परमेश्वर हमरा सभक आशीष नहि दऽ रहल छथि। आब एठाम प्रश्न अछि जे रीति विधि की अछि अर्थात अनुष्ठान की थिक। ई एकटा बड महत्वपूर्ण प्रश्न अछि। आजुओक युग में रीति विधि वाला बहुते धर्म आबि गेल अछि। आजुक युग में तऽ रीति विधि के अपनेबाक लेल आंदोलन चलि रहल अछि और ई बात लागू होइत अछि जहन मनुख सोचनाइ आरंभ कऽ दैत छथि। अहाँके हृदयक ऊपर आधारित अछि, अहाँके विश्वासक ऊपर आधारित अछि। आ जहन मनुख प्रभु यीशु मसीह के व्यक्तिगत रूपे अर्थात हुनक मसीह के व्यक्तित्व सँ दूर भऽ जाइत छथि, ओ ऊपर नीचा करऽ लागैत छथि और आगा पीछा सेहो हुनक मन होबऽ लागैत छनि। ओ सब किछु केनाइ आरंभ कऽ दैत छथि और ई आत्मिक गिरावटक काल होइत अछि। एक काल छल जहन लोक प्रार्थनाक पोथीक लेल यूरोप में झगड़ा करैत छलाह और ई लागैत छल जे बड महत्वपूर्ण अछि। आब अहाँ जेना कि कहियोक उठि कऽ बैस कऽ घुटना टेक कऽ बस प्रार्थना करियौक। अहाँके प्रार्थना करबाक चाही। एहि संसार में बहुत बात धर्मक नाम पर होइत अछि आ ओहि तरहक बात धर्म से कोनो हुनका लेनाइ देनाइ ओहि गतिविधि के ओहि अनुष्ठान के नहि रहैत अछि। अर्थात धर्मक नाम से बहुत लोग जानल जाइत छथि, वस्तुतः ओ सब धार्मिक मनुख नहि होइत छथि। जहन अहाँ हुनक नजदीकी जिंदगी में जाकऽ देखबैक तऽ पायब कि वस्तुतः ओ सब धार्मिक मनुख नहि छथिन। परमेश्वर जे इसराइली राष्ट्रक देलनि ओ धर्म अछि और ई मात्र एकटा धर्म अछि जे ओ कहियो देने छलाह और ई धर्म रीति विधि पर आधारित छल, अर्थात अनुष्ठान पर आधारित छल। कि रीति विधि सही अछि वा गलत अछि? और यह प्रश्न एहि लोकक रहनि। ओ कहैत छथि जे ओ सब उपासक कऽ रहल छथि, अर्थात ओ सब उपास कऽ रहल छथि, कानि रहल छथि कि ई बात अखन किछु अजीब जकाँ नहि लागैत अछि और ई बात अखन बड़ खराब नहि लागैत अछि। एहिठाम की बात अहाँके एम्हर ओम्हर कऽ देबयवला नहि लागैत अछि। आब जे हुए, ई सबटा धार्मिक रीति विधि अछि। हमरा सभक आगाँ जा रहल छी, मुदा एहि बात सँ परमेश्वर आशीष नहि दऽ रहल छथि कि हमरा सभक ई करबाक चाही। एहि बातक एकटा प्रश्न, अर्थात ई प्रश्न एखनो अहू काल में, जाय काल में अहाँ वा हम जीवित छी, एहि बातक हमरा लोकनि विचार कऽ सकलहुँ हेँ। 3 तरफा उत्तर। हमरा लोकनि एहि बातक तीन तरफा उत्तर के देखैत छी। एहि प्रश्नक संबंध मे जकरिया अपन लोकक परमेश्वरक उत्तर देताह। परमेश्वर तऽ सन्मुख मे आबि कऽ नहि बाजने छथि, मुदा ओ एहि बातक लोक के बतौलनि जे भूखनाइ अछि बा उचित अछि कि नहि। ओ सोझा सोझी प्रश्न उत्तर देलनि, अर्थात उत्तर दऽ रहल छथि, मुदा एहिके बादो ओ प्रश्नक उत्तर देने छथि। हम पहलहुँ जे एहि प्रश्नक तीन तरफा उत्तर देवल गेल अछि, अर्थात रीति विधि के संबंध में, धार्मिक अनुष्ठानक संबंध में। प्रथम उत्तर अछि, जँ हृदय साफ अछि तहन रीति विधि बा अनुष्ठान सही अछि। 4 अध्याय के एहि बातक हमरा लोकनि देखै छी, 4 पद सँ लऽ कऽ 7 पद धरि एहि बातक देखाओल गेल अछि। तकरा बाद दोसर उत्तर अछि, जहन हृदय सही नहि अछि तहन रीति विधि बा धार्मिक अनुष्ठान सँ कोनो लाभ नहि होइत अछि, अर्थात विधि विधान अनेरे कयल जाइत अछि। एहि बातक एहिठाम अहाँ देख सकैत छी 8 पद सँ लऽ कऽ 14 पद धरि, 14 पद धरि एहि बातक बताओल गेल अछि। हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ जे की रीति विधि बा धार्मिक अनुष्ठान ठीक अछि कि नहि। तेसर बात, ओ तेसर उत्तर अध्याय 8 में पाओल जाइत अछि। यरूशलेमक संबंध में परमेश्वरक उत्तर अपरिवर्तित छनि, अर्थात अपरिवर्तनशील छनि। अहाँ कोनो विधि विधान किएक नहि करू। आर ई तऽ बहुत आजुओक दिन में बहुत लोकक उत्तर भऽ जाइत छनि जे कहैत छथि जे करू बा ओहि बातक करू बा नहि करू, मुदा प्रभु जाहि बातक बाजि देने छथि, जाहि बातक भविष्यवाणी ओ कऽ देने छथि, ओ पूर्ण होबयवला अछि। किएक तऽ जे सम्पूर्ण ब्रह्माण्ड के चला रहल छथि, अर्थात जे सम्पूर्ण ब्रह्माण्ड के कर्ता छथि, एहि बात सँ हुनका किछु लेनाइ देनाइ नहि छनि। मनुख अपन संतोखक लेल धार्मिक अनुष्ठान बा गतिविधि के करैत छथि, रीति विधि के मानैत छथि, विधि विधानक करैत छथि, मुदा एहिसँ कोनो आत्मिक लाभ नहि होइत अछि जावेद अहाँके हृदय सही नहि होइत। हमरा लोकनि एहि प्रश्न के तीन तरफा उत्तर के देखलहुँ। ई बतावल जा रहल अछि जे अपन उद्देश्यक पूरा करऽ जा रहल छथि के तऽ पिता परमेश्वर। आ जहन हृदय सही अछि तहन विधि विधान सेहो सही अछि। आ तहन सेनाक यहोवा की वचन हमरा लग में पहुंचल आ समस्त साधारण लोक सँ आर याचक सँ बाजियोक जे जहन अहाँ एहि 70 बरखक बीच 5म और 7म मास में उपास और विलाप करे छलहुँ हैं, तहन की अहाँ सत में हमरे लेल उपास करे छलहुँ। जकरियाक पोथी 7 अध्याय तकर 4 पद आ 5 पद एहि बातक कहैत अछि। बहुत बात अनेरे मनुखक जिंदगी में एकटा विधि विधानक रूप लऽ लैत अछि, जाहि सँ कोनो आत्मिक लाभ मनुख के वस्तुतः नहि भेटैत छनि। की अहाँ वास्तव में हमरे लेल उपास कयने छलहुँ? परमेश्वर हुनका सब सँ पूछि रहल छथि। किनका सँ? तऽ इजरायली सब सँ। वा ओ करैत छलहुँ। परमेश्वर हुनका सबक कहलनि जे जहन अहाँ विधि विधान करैत छी तऽ कोनो हमरा लेल करैत छी से हमरा कहियौ। की अहाँ एहि विधि विधानक हमरा लेल बा हमर बड़ाई करबाक लेल करि रहलहुँ हैं बा कऽ रहल छी बा करबाक इच्छा राखै छी? की अहाँ एहि बातक हमर महिमा अर्थात हमरा महिमा देबाक लेल कऽ रहलहुँ हैं? बा की अहाँ सब अपन अपन धार्मिकता अर्थात स्वयं के धर्मी देखेबाक लेल एहि बातक करैत छी बा आर दोसर कोनो उपायक लेल कऽ रहल छी? परमेश्वर नहि तऽ एहि बातक मान्यता दैत छथि आ नहि एहि बातक मना करैत छथि। ओ तऽ एहि बातक मनुखक मनसाक ऊपर राखि देने छथि कि जँ अहाँक मनसा बड पवित्र अछि तहन विधि विधान सँ अहाँक फायदा हैत, अहाँक लाभ हैत, अन्यथा अहाँक किछुओ लाभ वा फायदा नहि होइत। बहुत लोग बजताह जे ओ बहुत बरख सँ उपास कऽ रहल छथि। हे हमर भाई सब, अहाँ एहिठाम परमेश्वरक वचन सँ देख सकैत छी। परमेश्वर आराधना केनाइ अर्थात परमेश्वरक आराधना केनाइ हुनका सभक लेल सत में बड खराब बात छनि, अर्थात नीक हुनका नहि लागैत छनि। एतद ओ दोसर विधि विधान अपनाबैत छथि कि हुनका मनक शांति भेटनि आ ओ ई नहि करऽ चाहैत छथि। और परमेश्वर हुनका सभक बाजि रहल छथि जे अहाँ सत में सतक जानू, अर्थात की अहाँ सत में सतक जानय चाहैत छी तहन अहाँ हमहूँ अहाँक संगे एहि बातक लऽ कऽ आयब। और हम सोचैत छलहुँ जे अहाँ बड बोरिंग छी वा हमर विचार में बहुते तथाकथित मसीह छथि जे सब अपन काजक द्वारा परमेश्वरक तकलीफ दैत छथि। ध्यान दियौक, हमर विचार में एहन बहुते तथाकथित मसीही लोक छथि जे सब अपन अपन काजक द्वारा परमेश्वरक तकलीफ पहुँचाबैत छथि। हमर विचार करैत अछि। अर्थात हमर विचार मे ओ कहैत छथि जे अहाँ जाहि तरीकाके अपनौने छी जे परमेश्वर प्रफुल्लित भऽ जेताह, ओ तरीका उचित नहि। एहि तरीकासँ अहाँ भने किछु कालक लेल प्रफुल्लित भऽ सकलहुँ हेँ, मुदा परमेश्वर नहि। आ जहन अहाँ खाइत पियैत छी तहन की अहाँ अपने लेल नहि खाइत छी बाकी अपने लेल नहि पियैत छी? जकरयाक पोथी 7 अध्याय तकर 6 पद मे एहि बातक बताओल गेल अछि। परमेश्वर कहैत छथि जे अहाँ तऽ हमरा लेल उपास नहि केलहुँ हेँ। जहन उपास समाप्त भऽ जाइत अछि, अहाँ भोजनक अर्थात भोजनक मेज पर बैसबाक लेल उतावला भऽ जाइत छी। आ जहन अहाँ खाइत छी तऽ केओ हमरा लेल खाइत छी, अर्थात की ओ अहाँ हमरा लेल खा रहलहुँ हेँ बा खाइत छी? पौलुस कुरिन्थियोक विश्वासी सँ बाजि रहल छथि। पहिल कुरिन्थियोक पोथी 8 अध्याय के 8 पदक कने देखियौक। भोजन हमरा परमेश्वरक निकट नहि पहुँचाबैत अछि। ध्यान दियौक, भोजन हमरा परमेश्वरक निकट हुनक नजदीकी मे नहि पहुँचाबैत अछि। आ जँ हम एहि भोजन के करी तऽ हमर किछु हानि नहि, आ जँ भोजन नहि करी तऽ किछु लाभ नहि। पहिल कुरिन्थियोक पोथी 8 अध्याय के 8 पद में संत पौलुस एहि बातक बड़ स्पष्टता के साथ स्पष्ट कऽ देने छथि कि एहि बात सँ अहाँके किछु लाभ नहि हैत। आरो आगाँ बढ़ि कऽ बाजि रहल छथि पहिल कुरिन्थियोक पोथी 10 अध्याय तकर 31 पद में, एतद अहाँ खाउ बा पीऊ बा जे किछु करियौक, सब किछु परमेश्वरक महिमाक लेल करू। आ जँ अहाँ परमेश्वरक लेल उपास राखैत छी तऽ अहाँ बड बढ़िया कऽ रहल छी, आ जँ अहाँ एहि बातक अपन उद्देश्यक लेल कऽ रहल छी तऽ ई उचित नहि अछि। तहन ई नहि करू, अर्थात उपास नहि करियौक। हमर मसीही विश्वासी सब खाली एतबे कऽ रहल छथि जे गतिविधि करियौक जाहि सँ अहाँक जिंदगी मे किछु नीक बा लाभकारी काज होइक। अर्थात रवि दिन क आराधना मे खाली गेनाइ बा आगाँ मे बैसनाइ आ ओहिठाम जाकऽ कलिसिया मे खूब हल्ला गुल्ला केनाइ बा ई देखौनाइ जे अहाँ बड़ धर्मी छी, परमेश्वर के ई बात प्रसन्न नहि करैत अछि। भऽ सकैछ कि अहाँके कलिसियाक लोक एहि बात सँ प्रसन्न भऽ जेताह कि अमुक व्यक्ति अमुक भाय वा बहिन बड़ नीक छथि, मुदा एहि सँ परमेश्वर के किछु लेनाइ देनाइ नहि छनि जँ अहाँके हृदय वस्तुतः हुनका लेल सुर नहि दऽ रहल अछि। हुनका सभक सामाजिक गतिविधि आर सामाजिक समर्पणक अहाँ सब एहि बातक देख सकैत छी, मुदा ई समर्पण परमेश्वरक लेल नहि अछि। एहि बातक ऊपर पूर्ण ध्यान देबाक अछि। अर्थात विधि विधान सँ किछु आन बातक आर बेसी महत्वपूर्ण बना दैत अछि, आ जे एहि बातक स्पष्ट कऽ दैत अछि जे विधि विधान एहि अर्थक की अछि, अर्थात विधि विधानक वास्तविक अर्थ की अछि। की वएह वचन नहि अछि जे यहोवा पूर्व कालक भविष्यवक्ता सभक द्वारा ओहि काल मे सोर पाड़ि कऽ बाजैत रहलाह, जहन यरूशलेम अपन चारू दिशक नगर समेत चैन सँ बसल छल और दक्षिण देश और निचका देश सेहो बसल छल। जकरियाक पोथी 7 अध्याय आ तकर 7 पद। दक्षिण जे नागेब और पठारी क्षेत्र आर जे समस्त प्रक्षेत्र जे बरसेबा अछि, ओहि बातक दिस एहिठाम परमेश्वरक पवित्र वचन इशारा कऽ रहल अछि। अहाँ किएक ने हेब्रोन मे जाउ बा समुद्रक कछार मे बसल करे मे अर्थात एक रोम मे जाउ, जतऽ चराईक बड पैघ भूमि अछि। और यह बात हमरा ओहि स्थानक याद दिया दैत अछि जतऽ हम नान्हेटा रहैत छलहुँ हेँ, अर्थात नान्हे काल मे जाकऽ ओहि स्थान के देखने छलहुँ हेँ, जहन बियार ठंडा दऽ कऽ आबैत छलैक आर बहुलाईक भूमि दऽ कऽ बहैत छलैक बा बरसेबाक लग पास के पठार ओहि तरहक भूमि छल। परमेश्वर एहिठाम लोक सब सँ बाजलनि, अहाँ एहि सबटा विधि विधान कयलहुँ हेँ, जहन अहाँ वाचाक भूमि पर छलहुँ आर की भेल? अहाँ दासत्व मे गेलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ सब आज्ञा पालन नहि कयने छलहुँ। अहाँ हमर आज्ञा के नहि मानलहुँ हेँ। अहाँ अपन भविष्यवक्ता के एहि बातक विषय मे नहि देखलहुँ हेँ बा हुनक बातक नहि सुनलहुँ हेँ। हमरा सबके परमेश्वरक बातक सुनबाक अछि, अपन हृदय साफ रखबाक अछि, तहने गतिविधि से अनुष्ठान से किछु फायदा हैत। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँ से विदा होय के बेरा भऽ रहल अछि। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।